वार्डाध्यक्ष अभी तक ले नाला में हमरा नहीं बुझाइए कि 3 साढ़े 3 साल बीतल लगले, अभी तक ले कोदारियो पड़ल होती नाला में। कोदारियो अगर जे दऽ देले रहती है तो इस साइड पानी के निकासी भेल रहती, लेकिन अभी तक कोदारी धऽ कऽ सेहो नहीं भेल है। उनका बढ़िया है, दूटा स्वीपर है, एकटा ट्रैक्टर है, भोर में अयतै आ कचरा वाला के गाना लगेतै आ सबके घरे घरे के कचरा उठबेतै। ओहि बाइक के कोनो कामे नहीं वार्डाध्यक्ष के। वार्डाध्यक्ष के तऽ आइ तक हमसब जितलाके बादमे मुँहो नहि देखलियै कि वार्डाध्यक्ष, मतलब नौवे नंबरमे ई वार्ड ही के शायद बिसरे गेल छथिन। नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट zero में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम जे बागवानी लगसँ जे 12 बीघा ऐतिहासिक मैदान और संकट मोचन जे मंदिर लगमे जायवला ई रास्ता छै, ओहि रास्ता लगमे उपस्थित छी। आ ई रोड जे कहबै तऽ ई पाछाँके जे अपने सब दृश्य ई देख रहल छी, ई रास्ताके अवस्था जे छै से एकदम खराब छै। आइसँ नहि छै, ई 15 सालसँ एहिठामके स्थानीय सब जे छै से एकदम दुःख जे छै से भोगि रहल छै। हिनका सबके आबत जाबत हरेक किछुमे समस्या भोगऽ पड़ै छै। ई 12 महीना कहबै आ 36 दिन जे कहबै तऽ एहिठाम ई पानि रहबे टा करै छै, किएक तऽ एहिठाम नाला नहि छै, ई रास्ता गहीँर छै आ आनो ठामके पानि डबरा सबके जे छै से एहिठाम चलि अबै छै। एहिठाम पाछाँ किछु ढलानो भेल छै, हुनको सबके नाला जे छै से व्यवस्थित तरीकासँ नहि बनलाके कारण ओहो पाछोके आदमी सबके जे छै से एहिठामके स्थानीय सबके दिक्कत छै। एहिठाम जे छै से किछु एहिठाम बजट जेना जानकारी अनुसारसँ जाहिठाम प्रदेश सरकार द्वारा जे छै से एहिठाम ई बजट लाओल गेल छलै जे 110 फीटके लेल, लेकिन 90 फीटमे मात्र रास्ता छूटै छै। ओहि कारणसँ ई रास्ता जे छै से स्थानीय द्वारा सब जे छै से अवरुद्ध कयल गेलै। जब एतेक दिन रुकलाके बाद भी अगर जे ई रोड बनऽके अगर बजट एलैए तऽ एहिमे पूरे किएक नहि? आखिर ई रोड पूरे बनि जाइके चाही। 210 मीटर अगर बनतै तऽ ओ किएक नहि? लेकिन एहिमे 110 मीटर जतेकके मतलब मात्र जे छै से एहिठाम ई बजट जे छै से आयल गेल छै। एहिके लऽ कऽ एहिठाम एखन स्थानीय सबके समस्या एखन बहुतेक जादा बढ़ि चुकल छै। हरेक ठाम एखन गाड़ी आदमी सब किनने छै, लेकिन ओ आदमी सबके एखन गाड़ी घर लऽ जाइके समस्या, इसकुल सब लगमे भेलाके बावजूद भी आदमीके छोट एहिठामसँ जे आगाँ जेतै ओहोमे समस्या आदमी सबके जे छै से विशेष भऽ चुकल छै। आदमी घुमिकऽ जे 5 मिनटके रास्ता एखन आदमी आधा घण्टा लगाकऽ जे छै से अबै छै अपना घरमे। बहुतेक हिनका सबके समस्या ई भोगऽ पड़ि रहल छै। ई आइसँ नहि, कतेक सालसँ ई सब भोगि रहल छथिन। कनिको पानि पड़ै छै तऽ एहिठामके घर सबमे पानि जे छै से चलि जाइ छै। पूरे नाला सबके अवस्था एखन देखायब अपने सबके जे पूरे जे छै से जेहो पाछाँमे कनि ढलान छै, ओहि सबके जे छै से एकदम भरल छै, किएक तऽ कोनो भी नालाके ढक्कन जे छै से नहि लगलाके कारणसँ। ई जनकपुर उपमहानगरपालिकाके समस्या बहुतेक वार्डके छै। एहन नहि छै जे कोनो वार्डे नहि छै जाहि वार्डमे नीकसँ एकटा नाला बनल होइ, ओहि रास्ता जे छै से मापदण्ड पूरा भऽ कऽ बनल होइ। एहिठामके जे अवस्था अपने सब देख रहल छी, ओ एखन अवस्था ई 15-20 दिनसँ जे फूटल जे छै से रास्ता फोड़लाके कारणसँ जे हिनका सबके जे आब ई रास्ताके विवाद भऽ चुकल छै। आखिर ई विवाद की छै, की कहब छै एहिठामके जे स्थानीय सबके, किएक जे छै से आब ई रोड नहि बनऽके कारण की छै? तऽ विशेष जानकारी जे छै से रोडके विषयमे हमसब एहिठामके जे छै स्थानीय सब हुनका सबसँ लेबऽके प्रयास करब। मेन एहिठाम देखल गेलै विवाद जे स्थानीयके बीचमे आब छै कि स्थानीय किछु स्थानीय चाहि रहल छथिन जिन तत्काल ई ढलान भऽ जाइ, किछु से चाहि रहल छथिन जे अतेक सालके बादमे अगर ओतबे दूरके लेल तऽ बादमे फेर हमरा सबके दिक्कत हैत, पानि बहावके निकास जे छै से नहि भेलाके कारण दिक्कत हैत। की आओरके कहब छनि से पूछि रहल छी। की छै अपनेके नाम? हमर नाम गंगा साह भेल। अहाँ सबके की कहब छै, ई रोड बनाए कि नहि बनाए एखन? रोड तऽ विकासके विरोधी के, रोड तऽ बनही चाही ने, लेकिन पानिके निकास होनाइ जरूरी है कि पानिके निकास नहि होतै तऽ फेनो समस्या ओहने के ओहने रहि जेतै। ताहि दुआरे पानिके निकास होनाइ जरूरी है। मतलब ई ओ रोड बनलाके कारणसँ एम्हरके पानि जे छै से नहि बहाव हेतै? नहि होतै, उएह मान्यता है कि माने अभिये देख रहल छी पानि अड़ि रहल है। ताहि दुआरे पानिके निकास होइ चाही। केना माने पानिके निकास होतै ताहि ढङ्गसँ माने बनि जेतै तऽ बढ़िआँ रहतै सबके लागि। कहि रहल छै कि 10-15 सालसँ एहिठामके जे छै से स्थानीय सब दुःख भोगि रहल छै, कि ई बात सत्य छै? सही बात है, सही बात है। तऽ कतेक समस्या होइ छै जखन पानि पड़ै छै तऽ बहुत विशेष समस्या ये तऽ मने कते एम्बुलेंसो सब गिर पड़ल छै, कते गाड़ी सब गिर पड़ल छै, आदमियो मने अभियो अबै जाइ तऽ गिरे है। ऐसा गाड़ी रोड नहि फोड़ल छलै तैयो आदमी माने परेशान छलैए। बहुत समस्या है के। आवासके कहब छै कि रास्ता बने तऽ सङ्गे कनि दूरके लेल किया छुटतै, सब सङ्गे बनि जाय, सब बनि जेतै तऽ बढ़िआँ रहितै, से बात छै। मोहल्लावासी से नहि छै। एहिठाम समस्या भेलै कि धोखा देल गेलै, नगरपालिका होइ या मंत्रालय होइ, एहिठाम हमरा सबके कोनो जानकारी नहि। अचानक एक दिन साँझमे एहिठाम रोड तोड़ै कालमे हमर घरके धारा टूटलै, हमरा पानि बन्द भेल, तब पता करैके कोशिश केली तऽ देखलियै हमर तोड़ि देने। पुछलियै तऽ कहलकै आधा जतऽ देखै छियै ने टूटल, एहिसँ एम्हर बाटे रोड बनतै। हमरा आश्चर्य लागल। ताहिके बाद एम्हरके पानि कतऽ जेतै? एम्हर तऽ अहाँके संकट मोचनके दूरी तऽ ऊँचाइपर छै। एहि साइड आखिर इहो घर हमरे, ई मोहल्ला हमर नहि छै, जतेक घर छै सब तऽ अपने छै। एहिठाम झगड़ा लगाबऽके बात फँसा जाइ छै। राति बिराति तोड़िकऽ अहाँके अगर कोनो ठाम निर्माण काज होइ छै तऽ बैसिकऽ छलफल करै छै, सबके जानकारी होइ छै। हमरा सबके एम्हर ककरो कोनो जानकारी नहि। हमरा सबके जानकारीमे एक दू आदमीके अखन डॉक्टर साहबके चर्चा करै छथि तऽ अगर ई 7 मीटर 22 फीटके रोड हेतै तऽ हुनकर घरके देवाल टूटै छै। एम्हर अहाँके नयामे पार्टी पैलेस बनि रहल छै, ओम्हर पूरा खाली छै, 3-4 टा घरके दिक्कत भऽ गेलै। ई घरके देखै छी अहाँ टूटल छै, एक एक घरके आगूके ई महादेव साहूके घर छै, एकरोसँ जानकारी नहि छै। काल्हिखन अहाँके मंत्रालयके स्टाफ सब आयल रहै तऽ ओ कहलकै जे एहिठाम भऽ कऽ निर्णय भेल छै, सही छाप भेल छै। हम कहलियै सही छाप केकर भेल छै, देखाउ के माइनस केने छै। तऽ नहि, पूरा सड़क बनऽके बजट नहि छै। हम कहलियै बजट नहि छै तऽ आधा अहाँ अपना मन तोड़ि देबै? तऽ हमरा सब लगमे एतबी बजट छलै। नगरपालिकाके पुछलियै तऽ कहलकै ई रोड बना दियौ। तऽ हम कहलियै ई रोड बना दियौ तऽ अहाँ एम्हर बनेबै कि एम्हर बनेबै? अहाँ केम्हरो बनेबै तऽ आधाके तऽ दुःख हेतै। एहिसँ पहिले नहि जानकारी भेलै, टूटि गेल छै। हम कहलियै टूटि गेल छै, इएह तऽ दिक्कत छै। नहि नहि टूटतै तऽ कोन दिक्कत छलैए? ई टूटक नहि चाही छलैए, टूटलै तऽ आब समस्या। एकटा बात कहू, लगभग 200 मीटर छै, 110 मीटर अहाँ बनबै छियै, आधा मोहल्ला कतऽ जेतै? नहि बनै छै तऽ एखन ई घर सबके लोक केना निकलतै? आब तऽ समस्या ई छै कि दुनूके निकास चाही। जकर घरके आगाँ टूटल छै ओकरो निकास चाही, जकर नहि टूटल छै जे रोकै छै तकरो निकास चाही। आइ एम्हर बनि जेतै, एम्हरके पानि चलि जेतै, एम्हरके पानि नहि जेतै, ओ डुबानमे फसतै, ओकर जवाबदेही के? अहाँके कहब छै जे एहिठाम 200 मीटर इहो छै, ओहो मतलब सङ्गे बनि जेतै तऽ ओ पूरे मिलाकऽ 200 मीटर छै, ओ 110 फीटके बाद 80-90 मीटर मात्रे छै। की नाम छै अहाँके? प्रतिमा मुखिया। एहिठामके स्थानीय छै? 9 नम्बर वार्डके स्थानीय छी हम। की छै अहाँ सबके आब कहब की छै, किया ई रास्ता विलम्ब छै भेल, नहि बनऽके? हमरा सबके तऽ जहियासँ हम एली हँ तऽ कनि दिनके बाद ए रोड पर ई संकट मोचन वाला तऽ एकदम चलता रास्ता है। ई 10 बरससँ ई पानि एते जाम लागल है, हमसब कष्ट काटि रहल छी एनी हाईवे दिसनसँ। आइएसँ एनी तऽ नहि पानि है, तऽ अखनी आधे बजट आयल हँ। तऽ ओहि मंत्रालयमे हमसब पहुँचली तऽ ओहिके सर सब कहलक कि ताले आधा तोड़ऽ दियौ। एली सरो सब कते दिन नापि कऽ सब कथु कऽ कऽ गेल, तऽ फेर एहिके आधा आदमी सब कनि जे बुझऽ जानऽवला है से सब आ जाकऽ फेर रोकवा देलक। रोकबेलाके बाद अखनी देखियौ जगथक पड़ल हँ। आ फेर काल्हि आयल रहै मंत्रालयके आदमी, तऽ फेर काल्हि हल्ला गुल्ला भेल, हमरा सबके जानकारी नहि भेल। तऽ फेर हमसब ऑफिस अभी पहुँचली हँ तऽ वएह कहलक अपना टोलामे सब निर्णय करू, छलफल करू अपनामे, केना होत नहि होत। ताले तऽ आब आधे बजट आयल है, तऽ आब एना टूटि गेल है, तऽ ओहिके संविधान तऽ करऽ पड़तै ने। ई दोषी के किनका मानै छै? कियाकि अहाँ सब 15-16 सालसँ एहिठाम ई अवस्था खराब छलै, आब अखन इहो रास्ता अगर बनै छै तऽ फेर समस्या अहाँ सबके जीवके ते ओहने देखऽमे पड़ै छै। तऽ एकर दोषी केकरा मानै छै? मन्त्रीके मानै छी, एहिठामके निकायके मानै छी, किनका मानै छी? हमसब तऽ मंत्रिएके मानबै, कैला कि बजट एलै तेना तऽ पूराके दियके चाही, आधाके तऽ नहि दियके चाही। तऽ ओहूके आब कहलकै आधे आयल है, तैयो हमसब कहलियै आब आधे आयल है तऽ एनी तऽ समस्या नहि है, समस्या तऽ पानि लगैए इधर। तैयो हमसब कहलियै आब एनी आयल है तऽ एनीके अपन हमरा सबके आब एनी चैम्बरमे जते एनी समस्या पानि केला रोकके चाही, एनी एम्हरे पानि जेतै। कते दिक्कत अहाँ सबके होइ छलै बहुत पानि? दिक्कत, बहुत दिक्कत। हम सब केना केना के झेललियै से भगवाने जानैया। बहुत एखनो ओ दिक्कत छेबे करै। अखन तो सब रोड पर गाड़ी सब जहीं तहीं लागल है, कखनी चोरी होते नहीं होते कोनो ठीक नहीं। 10-15 दिन से एहने पड़ल है रोड। से द्वंद अखन देख रहल छी, खास कऽ कऽ ई बजट कहाँ से आयल छै आ की अहाँ सबके आब समस्या छै, की कहल छै? ई बजट कतऽसँ आयल है नहि आयल है से हमरो सबके मालूम नहीं है। ई काम कभी शुरू कलकै सेहो मालूम नहीं है। काम जे शुरू केलकै तऽ एकर तऽ निराकरण करऽ पड़तै। काम तऽ शुरू कलकै बढ़िएँ के लागी, खराब के लागी तऽ नहि केले है, लेकिन आधा जे बनेतै तऽ आधा पानि कतऽ लऽ जेतै ओहो से होय पड़लै ने। आधाके तऽ सुख भऽ गेलै लेकिन बाँकीके तऽ तकलीफ होतै, ओ कतऽ होतै? ओ तऽ पूरा करऽ पड़लै, निराकरण करऽ पड़लै, ओकर ने व्यवस्थित करऽ पड़लै। ओ बना कऽ छोड़ि देतै एगो तऽ ढलानके छोड़ि कऽ ग्रेवल करतै, ओहो बात है। एहि जे तऽ एहन एहन अवस्था है कि ढलान पर अहाँके ग्रेवल भेलै जे नेपाल राज्यमे पहिल बेर भेल है। पानि केना निकास होतै ओहि तरफ ध्यान नहि गेलै, लेकिन ढलान पर पानि चलि गेलै तऽ ओहि पर ग्रेवल धऽ कऽ ओकरा जाम कयल गेलै। एहिसँ की बुझलियै जे बजट सकाबऽवला काज भऽ रहल छै? हँ, बजट सकाबऽवला एकदम सरासर है, कुछो है नहीं, कोनो प्रूफे नहीं ओकर। एखन के जे मतलब छथिन जे वार्ड के जे वार्डाध्यक्ष जी, हुनकर कहब की छनि? वार्डाध्यक्ष के तऽ आइ तक हमसब जितलाके बादमे मुँहो नहि देखलियै कि वार्डाध्यक्ष मतलब 9 नम्बरमे वार्ड ही कहि कऽ शायद बिसरे गेल छथिन। आब जेना अखन एखन दुर्गन्ध गन्हा रहल छै, आब अहाँ सबके कतेक जनजीवन कष्टकर भऽ जाइ छै? बढ़िआँ कष्टकर है, खाना नहि खाइ होइ हमरा सबके, कथी करबै? सब रोड साइड में घर है, खाना नहीं हमसब खा सकै छी। वार्डाध्यक्ष अभी तक ले नाला में हमरा नहीं बुझाइए कि 3 साढ़े 3 साल बीतऽ लागलै, अभी तक ले कोदारियो पड़ल होती नाला में। कोदारियो अगर जे दऽ देले रहतियै तऽ शायद पानी के निकासी भेल रहती, लेकिन अभी तक कोदारी धऽ कऽ सेहो नहि भेलियै। हुनका बढ़िआँ है, 2टा स्वीपर है, एकटा ट्रैक्टर है, भोर में अयतै आ कचरा वाला के गाना लगेतै आ सबके घरे घरे के कचरा उठबेतै। ओहि बाइक के कोनो कामे नहीं वार्डाध्यक्ष के। आ ओहो ट्रैक्टर एहि रोड में अभी तक ले नहीं अयलै, ओहो खरीदुआ है, ओ चौबटिया जे है चौबटिया से ओहि पार आ एहि पार। स्वीपर के कोई दोष नहीं है, नहीं तऽ काम कराबऽ वाला के नहीं, कामदार के कोन दोष है? काम कराबऽ वाला जे एक्टिव रहती तब नहीं, तऽ काम कराबी वाला एक्टिव नहीं है। हुनका हमसब बेर बेर जाकऽ आग्रह करै छी। तऽ अहाँ सबके कहब की छै जे ई रोड बनै कि नहि बनै? रोड बनतै, रोड बनाबू, ओहिसँ कोई दिक्कत नहीं, लेकिन पानी के पूरा निकासी होती तभिए शुरू होती काम। आधा अधूरा केलासँ नहि होतै। आ अगर नहि होइ सकैए तऽ जेहन अवस्थामे पहिले रहलै ओहि अवस्थामे क्लियर कऽ देब। पानि केना जेतै नहि जेतै हमसब दुखे भोगबै। ई ढलान फोड़लै, ओ ढलानके सही कऽ कऽ ढलान करा दू। तोड़ि देले छै आ कथी कहै छै बनऽ नहि दै छै। कतेक दिनसँ ई अवस्था छै अखन तोड़ल? कतेक दिनसँ? कतेक दिनसँ तोड़ल छियै? 15-20 दिन भऽ गेल। 10 दिन भेलै। हम गाँवो चलि जाइ छियै, कनि काठमाण्डुओ चलि जाइ छियै। 10 दिन भेलै, 10 दिन भेलै। तऽ की कहब से एहिठामके किया ई रोड नहि बनै छै? आधेके बजट कहना आयल छै तऽ मोहल्लावला कहै छै जे पूरा बनबऽके लेल, ओहि लए रोकि देले छै, भऽ गेल। मतलब मेन छै जे आब अखन मोहल्ला वाला के बीच में मतलब आधा मोहल्ला वाला चाहि रहल छै पूरे रास्ता बने। अहाँ सबके कहब छै कि तत्काल ई जे छै से एहिसँ पहिले एहिठाम पानि पड़लै, हमरा सबके घरमे एते एते पानि लगै है। 10 गो समाजके लऽ के हमसब निवेदनो देने छियै नगरपालिकामे। नगरपालिकामे जाइ छियै तऽ मेयर नहि भेट होइ है, ओकर आदमी भेट होइ, ओकर आदमियो कहि रहल है कि हँ हम देखै छियै ओहि रोडके समस्या है, 2-4 टा समस्या है, लेकिन हमसब पहलमे लागल छी, कोनो पहल नहि करी। ओहिके बादमे हमसब वार्ड सदस्य सम्पर्क करी तऽ वार्ड सदस्य हमरा सबके डायरेक्ट कही कि अहाँ सब नगरपालिकामे जाउ। कहलक वार्ड सदस्यके बेर कहलक हमसब नगरपालिकामे गेलियै, ओहिसँ पहिले वार्ड लग गेलियै, वार्ड सदस्य कोनो केयर नहि केलकै। मात्र ट्रैक्टर पठा दै, ड्रिल मशीन पठा दै, हल्का भूर कऽ दै, कोनो पानि सप्लाई नहि, बातके बात ओतबे ओतबे है। वार्ड सदस्य पूछै छी तऽ वार्ड सदस्य कही नगरपालिकामे जाउ। नगरपालिका जाइ छी तऽ कोनो केयरे नहि कऽ रहल है, मेयरे नहि मिलै है। ऑफिसमे गेलै मेयरे नहि रहै ऑफिसमे, हमसब कथी करियै? अहाँके नाम की छै? इंदू देवी यादव। एहिठामके स्थानीय छै? लंके छै वासी। की छै अहाँ सबके कहब की छै? हमर कहब ई है कि 2 बरिस से ओहि लग पानी लगै छलियै तऽ हमसब ऑफिसमे जाके कहली कि हमरा सबके समस्या है रोड बनाओ, तऽ कहलकै ठीक ही, ओ अलै तऽ ओहि बार ऑफिसमे कहलकै कि ना आधेके बजट है, आधे बनायब। कोन ऑफिसमे कहलकै? कतऽके बजट छै? ई ओ तऽ हमरा पता नहि है, लेकिन कोनो ऑफिस रहे हमरा से पता नहि है, कार्यालयमे। तऽ ओहि बार कहलकी कि नहि से अहाँ सब कहै छी बनायमे, एने डॉक्टर अंकल सब ही से सब रोकी छै एम्हरके आदमी सब, शिविंदर सब से ना रोड ना बनतै, बनती तऽ पूरे बनैके चाही। तऽ हमसब चल अयलियै। फेर दोसर दिन गेली, दोसर दिन गेली तऽ कहलकी कि नाम कहलकी, तऽ डॉक्टर अंकलके पुछलकी तऽ डॉक्टर अंकल कहलकी ठीक ही समस्या उम्हर से है तऽ उम्हरे से बनाओ। डोजर अली, डोजर तोड़लकै, आब तोड़ ताड़ देलकी। तऽ आब कहै छी कि नहि पूरे बनैके चाही, पानी उम्हर ऊँच भऽ जेतै, एम्हर पानी लगतै। आब ओहिके लागि रुकल है। तऽ आब रुकल है तऽ हमरा सबके तऽ दिक्कत होइए, मोटरसाइकिल नहि निकलै छै। तऽ हमरा सबके इहो कहब छै कि बनती तऽ पूरे बनो, आ नहि तऽ कहै छै आधेके बजट आयल है तऽ आधे बन जाओ, एम्हर से पानीके निकास कऽ दौ। फेर एम्हर समस्या होतै तऽ एम्हरो बनतै। तऽ आब एम्हरके आदमी न मानै छै, रोकै छै तऽ रोकै छै। तऽ आब हमसब कथी करी? तऽ आब ठेकेदार उचित समझतै ने, हमरा सबके तऽ दिक्कत होइ छै। ई चीजके अहाँ सब पहल केलियै कतहु जे एहन समस्या छै? हमसब ऑफिसेमे गेली कह, आब निर्मलोके कहलियै, मारसामके कहलियै कि पहिले नहि अहाँ सब सोचलियै, आब जे रोड तोड़ देलकी तऽ एहि ढङ्गके बात करै छै तऽ हमरा सबके तऽ दिक्कत होइए। तऽ आब ई सब अपनेमे अपने अथी कर जाइ छै। आब हमरा अपना कुछ समझ न अभी, हम की कहू। हँ, एहिठामके समस्या हिनका सबके जे कहबै तऽ आब बीचमे रहि गेलै, स्थानीयके बीचके समस्या छै। लेकिन एहिमे कहबै तऽ वास्तवमे देखल जाय ओना तऽ एहिठाम झगड़ा लगाबऽवला काज ई भेलै कि जाहिठाम स्थानीयके समस्या छै, ओहि स्थानीयके समस्याके जड़िसँ जे छै से खतम केनाइ जरूरी छै। एहिठाम नालाके दुर्दशा जे दुर्गन्धित एकदम जे छै अवस्था एखन अहाँ देखबै, एखन जखन पानि कनि पड़ि जाय तऽ हिनका सबके घरमे उल्टे पानि जे छै से जेतै। हिनका सबके पानिके निकासी नहि छै। ओ पानिके कारणसँ जे छै से सब दिन एखनो ओहिमे पानि रहै छै से बहिते रहै छै। ओ मेन रोडमे जे ओ अहाँके रोड देखै छै जे मेन मतलब कि हाईवे छै, जे ढलके बड़ आओर जे रामानन्द चौक मुख्य चौक छै जायवला, ई बस स्टैंड जायवला ई रास्ता छै, लेकिन ओहूठाम ई पानिके बहाव जे छै से सब दिन एहिठाम रहबे टा करै छै। लेकिन हिनका सबके आब ई समस्या भऽ चुकल छै कि किछु स्थानीयके एहिठाम जे दबाव छनि जे ई रोड पूरे बनै, किएक तऽ ई पानिके समस्या हमरा सबके सब दिनसँ अइ, ई फेर पछाके पानि पछे रहि जेतै। आगाँके एखन समस्या छै हुनका सबके। तऽ आब ई छै जे बनि जाइ जतबे बजट आयल छै ओतबे, लेकिन कमतीमे हमसब ई ध्यान आकर्षण कराबैके प्रयास कऽ रहल छियनि जे कमतीमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ। आ कमतीमे यदि हिनका सबके अगर 110 छै, अगर 90 फीटके लेल अगर ई रास्ता रुकि रहल छै तऽ ओ नहि भऽ कऽ हिनका सबके सम्पूर्ण जे छै समस्या कमतीमे जे छै से जड़िसँ हटनाइ जरूरी छै। ई नहि तऽ एक दोसरमे अपने सब स्थानीय सब लड़ि झगड़ि मतलब जेथिन, ओहो औचित्य नहि भेलै, ओहो ठीक नहि भेलै। लेकिन एहिठाम समस्या आइसँ नहि, ई 10-15 सालके समस्या छै, सबके आबऽ जायमे समस्या भऽ रहल छै। तऽ कमतीमे ई नहि छै कि सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण हेतै। एहिसँ पहिनहु हमसब देखाबऽके प्रयास केने छली। किछु जे गत वर्ष बरसात आयल छलै तऽ एहिठाम जे छै से प्रहरी सब ओहिके रास्ता काटि कऽ जे छै से रातिमे ओसब एहिके अहाँके रहै कटने, एहिठामसँ पानि निकासी रहै केने। तऽ समस्या जब एतेक विकराल छै, एतेक जटिल समस्या छै, ओहि समस्याके कमतीमे एहिपर हिनका सरकारवला निकायके ध्यान आकर्षण होइ, चासो होइ, आ एहिपर कमतीमे हुनका सबके केना कऽ के ई रास्ता बनतै, केना कऽ के हिनका सबके सहज हेतै, ओहिपर ध्यान आकर्षण होइ। फेर हमसब दोसर अपडेट लऽ कऽ उपस्थित रहब। नमस्कार।